नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। काल्हिखन प्रदेश 2 में सार्वजनिक विदा रहल मुख्य प्रशंसा। प्रदेश 2 सरकार काल्हिखन मंगल दिन सार्वजनिक विदा देबऽ लागल छनि। इस्लाम धर्मावलंबी सभक प्रवर्तक पैगंबर हजरत मोहम्मद के जन्मदिन के अवसर में प्रदेश 2 सरकार 2078 कार्तिक 2 गते सार्वजनिक विदा देने जानकारी देलनि। प्रदेश 2 सरकार पैगंबर हजरत मोहम्मद के जन्मदिन के अवसर में विदा देबऽ राजपत्र में उल्लेख केने छनि। आब सरकारी कार्यालय सब बुध दिन से संचालन हैत। महोत्तरी में एक गोटे महिला के मलमूत्र खुआ कऽ पीटपाट संगे अभद्र व्यवहार कयल गेल अछि। जलेसर नगर पालिका वार्ड नंबर 4 रहनिहार 42 वर्षक सुकमरिया देवी के डाइन के आरोप लगबैत मलमूत्र खुआ कऽ केस काटल गेल अछि। महोत्तरी प्रहरी एहि घटना में संलग्न रहल 4 गोटे के हिरासत में समेत लेलनि तऽ हिरासत में रहल स्थानीय सिकंदर महतो, हुनकर पत्नी 32 वर्षक पूर्णी देवी महतो आ स्थानीय 65 वर्षक प्रमिला महतो तहिना 20 वर्षक अनिल महतो रहल प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी घटना स्थल सँ पीड़ित महिला के बांधय लेल प्रयोग कयल गेल नायलन के डोरी, पीड़ित के काटल गेल केश, मलमूत्र खुआबऽ प्रयोग कयल गेल प्लास्टिक के ग्लास आ बियर के बोतल समेत बरामद केलक अछि। बीतल बुधदिन भिनसर 3 बजे बाट पर घूम फिर कई रहल अवस्था में सुकमरिया के स्थानीय सिकंदर महतो लगायत के डाइन के आरोप लगबैत मारिपीट कऽ मलमूत्र खुआ कऽ केस कटने आ अपमानजनक ढंग से दुर्व्यवहार केने महोत्तरी प्रहरी निरीक्षक रंजन मिश्र जानकारी देने छनि। प्रहरी के अनुसार सुकमरिया देवी के देखते सिकंदर महतो के 13 वर्षक बेटी काजल कुमारी कानऽ लागल, जाहि के बाद सिकंदर समेत सुकमरिया देवी के डाइन के आरोप लगबैत मारिपीट कऽ कऽ मलमूत्र खुबैत केस मुंडन करैत अपमानजनक दुर्व्यवहार केने अनुसंधान से देखल गेल प्रहरी निरीक्षक मिश्र जानकारी देने छनि। नेकपा के कृत समाजवादी विस्तार केने केंद्रीय कमिटी आ कार्य विभाजन प्रति नेकपा प्रदेश सांसद मंजू यादव असंतुष्टि जनौने छथि। केंद्रीय समिति विस्तार आ कार्य विभाजन में नाता गोता के प्राथमिकता देल गेल कहैत ओ सामाजिक संचार में पोस्ट लिखैत असंतुष्टि जनौलनि। मापदंड बना कऽ केंद्रीय सदस्य छनौट कयल गेल पार्टी बतैलो पर ई मापदंड व्यक्ति विशेष में मात्र लागू कयल गेल यादव के कहब अछि। प्रदेश 2 सँ महिला के केंद्रीय कमिटी में मनोनयन नहि कयल गेल, ऊपर के कमिटी में अपने आ नीचा के कमिटी में अपना नाता गोता के मनोनीत केनाइ प्रवृत्ति से अंत पार्टी के क्षति पहुंचल हुनकर कहब अछि। नेकपा के कृत समाजवादी प्रदेश 2 के दलाल प्रवृत्ति के पुरुष के लेल मात्र भेल हुनकर आरोप अछि। प्रदेश 2 मतलब एहि पार्टी के लेल दलाल प्रवृत्ति रहल पुरुष के लेल मात्र प्रश्न केने संगे ओ किनको नाम उल्लेख नहि कऽ कऽ कहलनि, ऊपर के कमिटी में अपने बैसनाइ आ नीचा के कमिटी में अपन पत्नी, साली आ नाता गोता के मनोनीत कयल गेल कहैत प्रश्न केलथि। पार्टी के वैकल्पिक केंद्रीय सदस्य मनोनीत भेल ओ ऊपर के कमिटी में रहल नेता सबके चुनाव लड़ि कऽ देखाबक चुनौती समेत देने छथि। चुनौती के साथ कहै छी, आबऽ वाला चुनाव में ऊपर के कमिटी में बैसल नेता सब प्रतिनिधि सभा के चुनाव में टिकट लेबाक आँट मात्रे तऽ करू। ओ आगा जिक्र केलनि, हम महिला सब किनको दास नहि छी आ नहि हैब। वैदेशिक रोजगारी के सिलसिला में मलेशिया में रहल बैतडी के एक गोटे के बीतल राति मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में जिला के डीलासैनी गांवपालिका 5 बना बस्ती के 42 वर्षक धनंजय जेसी रहल छनि। ओ हुनका रक्त कैंसर से ग्रसित जोशी के बीतल राति इलाज के क्रम में अस्पताल में मृत्यु भेल मृतक के रिश्तेदार हरि जोशी जानकारी देने छनि। जोशी के 2 दिन पहिने मात्र रक्त कैंसर रहल पुष्टि भेल छल। मृतक जोशी विगत 5 वर्ष सँ मलेशिया में काज करैत आयल छलनि तऽ जोशी के पत्नी, 2टा बेटा आ 1टा बेटी रहल अछि। नेपाल में सोमदिन थप 591 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 7654 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 523 आ 2043 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 68 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ि कऽ 8,98,990 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 9 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। नेपाल में अखन धरि 11,293 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में 936 टा गोटे कोरोना संक्रमण से नीक सेहो भेल अछि। नेपाल में अखन धरि 7,82,393 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल अछि तऽ अखन 11,874 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 229 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। नुवाकोट से काठमांडू जा रहल बस किसपान में दुर्घटना भेल अछि, जाहि क्रम में 30 गोटे घायल भेल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय नुवाकोट जानकारी देलक अछि। सोमदिन नुवाकोट के काउसेले से काठमांडू दिस जा रहल बा 4 ख 5762 नंबर के बस किसपांग गाउँपालिका 5 माने गांव में दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटना में पड़ि कऽ घायल भेल सबके उद्धार कऽ कऽ त्रिशूली अस्पताल में इलाज के लेल पठाओल गेल प्रहरी के कहब अछि। अनियंत्रित भऽ कऽ बस देवाल में ठोकायल आ नाला में गिरल प्रहरी जानकारी देने छनि। नेकपा एमाले यह कार्तिक 6 गते देश भरि के वार्ड सब में पार्टी के अधिवेशन करऽ लागल छनि। एमाले देश के 6743 टा वार्ड में एके दिन अधिवेशन करऽ लागल छनि। पार्टी अध्यक्ष केपी शर्मा ओली वर्चुअल माध्यम से सब स्थानीय तह वार्ड सब में अधिवेशन के एक साथ उद्घाटन करऽ एमाले केंद्रीय कार्यालय सचिव शेर बहादुर तमांग जानकारी देलनि। देश के 6743 टा वार्ड में एके दिन अधिवेशन करऽ लागल एमाले जानकारी देलनि तऽ वडा अधिवेशन से 1 अध्यक्ष, 1 उपाध्यक्ष, 1 सचिव, 2 उप सचिव आ वाडा सदस्य सब चयन कयल जाय। तहिना कार्तिक 9 गते पालिका अधिवेशन होबऽ केंद्रीय सदस्य सूर्य थापा जानकारी देने छनि। हुनकर अनुसार 753 टा स्थानीय तह में 9 गते पालिका अधिवेशन होयत। एमाले के 10म राष्ट्रीय महाधिवेशन मंसिर में कयल जायत। सिंधुपाल्चोक के पांगफुंग केंद्र बिंदु भऽ कऽ सोमदिन दुपहर में लगातार 2 बेर भूकंप गेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र के अनुसार 1:46 आ दोसर 1:56 में 4.7 मैग्नीट्यूड के भूकंप गेल अछि। भूकंप के धक्का आसपास के जिला संगे काठमांडू उपत्यका में समेत महसूस कयल गेल छल। भूकंप के कारण अखन धरि कोनो क्षति भेल विवरण नहि आयल अछि। तहिना आइ सँ पहिनहु रवि दिन भिनसर में सेहो केंद्र बिंदु गोरखा के केंद्र बिंदु भऽ कऽ 4.3 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। अखन बंगाल के खाड़ी में आ मध्य भारत में रहल न्यून चापीय प्रणाली से आ पश्चिमी वायु प्रणाली के संयुक्त प्रभाव नेपाल में देखल गेल अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार अखन देश के अधिकांश भूभाग में सामान्य बदली रहि कऽ सुदूर पश्चिम कर्णाली, लुम्बिनी आ गंडकी प्रदेश के किछु स्थान सब में तहिना बाकी प्रदेश के 1-2 स्थान सब में मेघ गर्जन ठनका सहित हल्का से मध्यम वर्षा भऽ रहल अछि। सुदूर पश्चिम प्रदेश के 1-2 स्थान में भारी वर्षा समेत होबय सकत संभावना देखल गेल अछि। तऽ सोमदिन देश भरि सामान्य से पूर्ण बदली होयत। सुदूर पश्चिम प्रदेश, कर्णाली प्रदेश, गंडकी प्रदेश आ लुम्बिनी प्रदेश के अधिक स्थान के साथ प्रदेश 1, प्रदेश 2 आ बागमती प्रदेश के किछु स्थान सब में मेघ गर्जन ठनका सहित के हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल महाशाखा जानकारी देलक अछि। देश के पश्चिमी उच्च पहाड़ी तथा हिमालयी भूभाग सब में सेहो हल्का से मध्यम आ बाकी हिमालयी भूभाग सब में किछु स्थान सब में हल्का हिमपात के समेत संभावना देखल गेल अछि। प्रदेश 1, प्रदेश 2, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के 1-2 स्थान सब में भारी वर्षा के संभावना रहल जानकारी देलनि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर में बीतल सोमदिन से जारी सेना आतंकवादी समूह बीच के मुठभेड़ में 22 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में भारतीय सेना के 9 गोटे रहल छनि तऽ भारतीय सेना आतंकवादी समूह के 13 गोटे के मारने दावी केलक अछि। भारतीय सेना बीतल सोमदिन शरणकोट के एकटा गांव से आतंकवादी समूह विरुद्ध ऑपरेशन शुरू केने छल। ऑपरेशन के पहिल दिन में सेना के 1 गोटे जूनियर ऑफिसर सहित 5 गोटे मारल गेलनि तऽ सेना के अभियान के दोसर दिन बाद फेरू दू तरफी गोली प्रहार में थप 2 गोटे जवान मारल गेल अछि। अखन सेहो सेना आतंकवादी समूह बीच पुंछा आ रजौरी के घना जंगल में मुठभेड़ जारी रहल भारतीय मीडिया सब उल्लेख केने अछि। या बीच कश्मीर के कुलगामा में रवि दिन 2 गोटे गैर कश्मीरी नागरिक के सेहो गोली दागि कऽ हत्या कयल गेल अछि। हत्या भेल में उत्तर प्रदेश के सहारनपुर के सगीर अहमद आ बिहार के बांका क्षेत्र में अरविंद्र कुमार शाह रहल छनि। अरविंद्र कुमार श्रीनगर के ईदगाह ठाम में पानी पूरी बेचै छलनि तऽ एहि संगे कश्मीर के पुलवामा सगीर अहमद मारल गेल ओ काठ मिस्त्री छलनि। दुनू गोटे के आतंकवादी समूह गोली दागि कऽ हत्या केने दावी कयल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबे टा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।